जाइ छै यानी कि ओहि बकलोलहाके लागी खोजे। आ लड़की तऽ केओ अपन दऽ नहि रहल है। आब जाइ छी खोजही ला निकलली है, आ देखै छियै यानी कि कोनो भेटही कि केना आयल। सुनती के शादी नहीं हुई है तो लड़का खोजे के आए, बोलना से तभी से नहीं मिल रहा। जाए कोनो आए गेट लगा कर आए तो खोजी के आयल, देखै छियै आइ भेटे कि नहि। ओ मार सनका था। ए, तू सनका छ नहि देखै छोरो देते के रास्ता धक्का मारि अपने सनका था ना, कोन चल के आबे एना चल के हम नहीं चलो या अते शुभ काम में जा जतरा बिना। हम शुभ काम में जाइ छलियै। कोन शुभ काम में छलै यहाँ? तो तोरा कोन काम छलो से? हम जाइ छलियै अपना बेटा के लागी लड़की खोजे लागी। हमहूँ तऽ अपना बेटी के लागी जाइ छलियै लड़का खोजे। अरे हम जाइ छलियै अपना बेटा के लागी लड़की खोजे, ई जाइ है अपना बेटी के लागी लड़का खोजे। बुझाए बात मिले वाला कंडीशन है, एकरा अथी करे पड़तै। अथी सुनू ना, आ ठीक अरे छै तोरा ने? कोन काम छलो से पहिले कहा ना? हम अपना बेटा के लागी छलियै लड़की खोजे जाए। अरे तोरी के इहो जाए अपना बेटा के लागी लड़की खोजे, हमहूँ जाइ छी अपना बेटी के लागी लड़का खोजे। जाए बात करे पड़लै। केना है तऽ? केना ठीक छै ने? हाँ ठीक छी की। ए आब जे भेलै से भेलै, आब छोड़ हट, आब तऽ दुनू गोरा चलू ना, हमरा घरे हमर बेटी के लागी लड़के खोजे चलू ना, तऽ कनि देख लेबै। ए कत ए नहीं हाँ, घर एनही है? है, चलू ना। ए तऽ चलू तब यानी कि तऽ देख लै छियै। ठीक छै ने, कोनो दिक्कत नहीं नहि? नहीं, कोनो दिक्कत नहीं। चलू चलू चलू, ये इन्हें घरे चलू। चलू, आर कते दूर है? ए मर्द या ये घर है हमर, चलू ना। ये घर है? हाँ। घर तऽ बड़ी सुंदर छै। आओ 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 भीतर आओ। चलू चलू, बैठू बैठू, आओ। चलू चलू, बैठू बैठू बैठू, रुको रुको, बैठू बैठू। ए रजुआ, ए रजुआ चले। हाँ भैया। ये फुलकी के देखे आल है। के? फुलकी के देखे आल है। नमस्ते नमस्ते नमस्ते। जो फुलकी के पठा दे पानी लगे देखे आल। सब कहू आप समाचार केना है? ठीक छै ठीक छै। लड़का सब के बारे में कहू कहू। लड़का के बारे में? ए हमार लड़का तो बड़ सीधा है कि गांजा भांग धतूर दारू पानी ई सब खाए? नहीं नहीं, ऐसा के तो छूबे नहीं करे है। ओ, एक ठीक। सुपारी नहीं खाए। ओ अते बढ़िया है ना? हाँ एते बढ़िया। हमरो वाली एहने खोले। तो ठीक है, तो लड़का के बारे में तो हम कहिए देलिए, कनी लड़कियों के बारे में कहू। ए लड़की के बारे में कल सुनो, अते संस्कारी हमर बेटी से बातें छोड़ दे। हाँ। ए किनका कही कहिए दियो ना। हमार लड़की के के नहीं चिन्हल रहते पूरा गांव में। ए आ कौन जोन का साला हमारा बेटी के नंबर नहीं होते। अच्छा। भरि दिन नहीं फोने पर लागल, अते संस्कारी हमर बेटी जी। हाँ। ए अब की करी, छोड़ा के तो बियाह नहीं हो गेल बना के, हमरो तो देने है। अब कह लै छी बातचीत की करबै। तो ठीक है, तो लड़की के देखायल जाओ, तो लड़की के देखाइए दियो। राजू। हाँ भैया। फुलकी के पठा दे कनी पानी लगे। अच्छा भैया। नहीं बाबू के जो अपना लड़का के लागे तोरा देखे आलो। नमस्ते। शादी के लागे। ठीक है चल। तो देख लेली? जी जी जी, बहुत अच्छा छै। पसंद भेल? जी पसंद। तऽ अहूँ देखा दू लड़का के। ए मोबाइले में लागल छै फोटो, देखा दू, देखा दू। करबै हाँ। फोटो के। ये छै हमर लड़का। बड़ बढ़िया लड़का है। हाँ हाँ हमरा पसंद है। हाँ हाँ। तो ओते कथी की करब, खर्चा पानी मंगनी में बराती उराती मंदिरे में शादी कर ले छै। ए बड़ बढ़िया बात है। हाँ हाँ। तो काल्हे यानी कि कर ले छी ना? ठीक ठीक। अबै छी मंदिर। हाँ कोनो बात लिए तऽ अभी के लागी निकले छी। ठीक ठीक। लिए प्रणाम। ल। ए तालू बता तोनता में मार लेते हम। ए हम मारे थे ना, तू इधर ना, यहाँ पे इतना इधर डाला है, हम मार लेते हैं, इतने मारना है। ए ताला बच दिया ले तोला तामे लू दे, अब तू ताला ले, ए ए ए ले, हम यहाँ बेचते हैं। हाँ ताला ए इतने मार। अरे ताला मार दिया ले, इनको गोली ने मारने वाला हमको मार दिया। ए मोतू तू ताला ले, तू तेल अब ले ती दल दिया ताला। ए मोतू ताला ना, इतने मारो इतने मारो। ए नहीं मारो, तला तू तला तू ले तला तला तला। आ इतने मालो। ए बकमोल इतने मालो कथी कर छै या? आ डोली थेले तिले डोली थेले छी। एकरा से तोरा से के उमेर के से डोली थेले छै? हमर दोस्त थे। दोस्त तभी तोरा उमेर के दोस्त तोहर बियाह क देलियो ठीक रे। काल तोर बियाह होतौ बुझली? हमर बियाह हेतै? हां तोर बियाह होतौ। हमर दोस्त सबके बियाह नहीं हेतै सबके? दोस्त सबके बियाह त दोस्त तोरा उमेर के बच्चा है उ सब। बच्चा नहीं है हमर दोस्त है। तो दोस्त है तो दोस्त के बियाह नहीं होई, दोस्त बाराती में जाई है बुझली? आ काल तोर बियाह हो, काल फिक्स कर देलियो बुझले? कोनो गड़बड़ नहीं करे है, कुछ लेबो करबी? हां हमरा आती देते ना एकटा घड़ी, एकटा पीपी साइकिल आ एकटा एंटीना वाला बादा लेबो। एंटीना वाला बादा लेबो? सब मोटरसाइकिल मांगे है पल्सर आ तो एंटीना वाला बादा मांगे छे। बादा में गाना देते ना शांतिपुर ते हम बोले। गाना नहीं रे गाना देते गाना। हां तो काल नहीं एको राती ने गड़बड़ करी नहीं तो बियाह के चक्कर में श्राद्ध करा दू बेटा। नहीं हम बियाह होते तो कथा करबो। हां बियाह होते आ जेने जेने हम करू तेने तेने करे, वैसे बेसी केले नहीं तो हम चल लेबो। नहीं नहीं बाबू ए ना ना बाबू हम बियाह होते। हां बुझले माटी चीटी लगेले छै देखी तखन चल घरे चल। आता चल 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 तू लोग खेलो हम आवे हैं। हां आवे हम आवे चल घरे चल। धीरे से चलना रे। चले थे ना। हां हम बियाह ते देखो तो काल देख हम बियाह ते हम बियाह ते। हां हो तो तोरे बियाह हो तो दोसर के नहीं हो तो स्थिर से चल। काल नहीं ना करी एकरा पता हो ना कौन बियाह ते देखी तारे चल ना बियाह हो तो तोहर। ए यार कते लेट भ गेलै। राजू ए राजू अभी रे फूल की तैयारी करो। हां तैयारी करो। लड़का वाला सब पहुंच गेल मंदिर जल्दी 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 हम लेके आबे। जल्दी लगे जल्दी लगे बहुत लेट भला जल्दी। ये अगर बेसी कत बढ़िया लगी है। चल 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 जल्दी आवे ना रे लेट भेलै। आवे गेलो। हां बड़ी शान के अच्छा लागे थे ना? हां बहुत अच्छा लागे छै। हमर बियाह दे। हां करै छै बौआ रे एगो बात कहियो? हां लड़की नहीं हमरा बड पसंद छै, लड़की हमरा दिल में बसल छै। तो बियाह आ तलब ती हम बियाह तलब आ त ना पसंद तलब ते बियाह तू ही करे लेकिन लड़की हमरा दिल में बसल छै कि बड पसंद छै लड़की। अच्छा आ बाबा जल्दी चल ना लेट भेते। हां लेट भे तब तो दाना तल भी। हां आ तब तो बहुत थे भी हम हमरा बहुत खाइला देते ना। हां खाइला देतो तोरो देतो खाइला। जिलेबी देते? हां जिलेबी देतो। हां देतो तो हम दीता ता जिलेबी खाइ लेबे। हां मम्मी लगे 5-10 टमटे भी मेनू ता के मम्मी के छोड़ ना तू अपन पहले अथी कर ना मम्मी के लाग ला जाय छै। अच्छा तोरा ओइ कुछो नहीं करे है बुझले ना जेने जेने हम कब जेने जेने करे आबे सबे चाची सबके गोर लाग ले चल अथी का के देखियो मोर ठीक लागी हो। ई कथी है? हां बहुते अच्छा लागी हो। ले पहले गोर लाग ले। बका टोपी है हमर। बका टोपी है। कते बका टोपी है? हां ले पहले गोर लाग ले। आप सबे के चाची सबके गोर लाग ले। एना बैठे बैठे ना थारा। हां बैठे बैठे। अच्छा काची जोर लागे छी? हां ते जोर लागे आ आ तेटला। चल हमरा के गोर लागतै? अच्छा गोर लागे छै। अरे अब बाप के छोड़ देबे? हां आ त थंगे देबे त आते गोर लागे। थंगे देबे नै संगे देबे। अच्छा ठीक छै आम के गोर लागे छै। हां खुशी रह। आ जल्दी चलो बद गलम जेते कते पसीना निकले हमरा। चल ना पसीना नहीं पसीना रे। चलो चलो चल अपनाइते रहबे जिंदगी भर तू। चलो तब चलो चलो बला चलो बला चलो चलो हमार बियाह आए हमार बला देती। चल केना करे ई डोला। दो लागे थी चाची। रे दौड़ नहीं गोर लागे छै कहीं ना। अब 2 लाख ले लियो। ए टेमला वाला ते नहीं बुला लिए बियाह में हमार। टेमरा वाला दौआ हो पाई हो कमैले हो से टेमरा वाला के ओते एकटा संगम स्टूडियो छे ओकरा कैमरा बजा लेते ना बहुत अच्छा फोटो खींचे। चल वही ल ये बोला संगम स्टूडियो बना के बुला देबे हम बियाह में। चल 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 चले ना जल्दी कते जाएबे मंदिर में बियाह। ओते छोटका गाली आनले बड़का गाली नहीं आनले। छोटका एक बार बोलते है छोटका ना चल बैठ। छोटका गाली में केना बैठते एना में केना बैठते जेना बैठते तेना बैठते एना में बीच में बैठ देले। हां एता खोल दे ला ये का ला खोल दे छियो में से अथी दे दे। हां ओ बकलोल चल निकल आप चल मंदिर आवे ना आते जल्दी हम। हाँ ये आवे ना आते जल्दी भागल ये निया हाँ ये चल मंदिर में चल। हाँ ये आयो तो चल लबर लबर नहीं करी है चल ना चल ना चलो ठीक है आराम से चल ना रे। हाँ चल बौआ के लगौनी दो। तू तब ते थे साली साली थे कत्ते तुंदल थे तू तत्ते तुंदल ये मत ते थे कत्ते तुंदल थे ना। सलमान खान देता लागे इतना करेंगे तू कितना खा रहे कुछ कुछ लागे ए ना ना ए ना ना तो बाबू ए सुना करे तू ना थोड़ी हम ना कुछ कुछ करे। ओ बाबू ओ बाबू ए दोनों थोड़ी हमरा कुछ करे कुछ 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 करे। ओ बाबू दो बाबू दो ए दोनों थोड़ी तो ना करे। रे रे छोरी करते कि थाली से छोरी करते हैं? थाली है। हाँ थाली है। हम हम बुझे तो ना छोरी हम ना एना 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 ना पर कुछ कुछ तोरा से मजाक करे हो कि एना ना करे? हां मजाक करे। हां मजाक करे हो यार। तो हम मजाक करला छोरी करा के छोरी कहना तू तो हम ना मजाक करते तो हम एला मजाक करा। हां थाली। हां उ जे जेकरा से तोर बियाह होतो ना ओकर बहिन सब छै। ओ हमर जेकर बियाह तो ओकर बहन छै। हां तो एकलो संगे हमर बियाह जे नहीं रे पूरा गांव के साथ बियाह करबी। ना पूरा गांव नहीं सब एकता कर दे। हां एकता होई है। हां एकता एकता नहीं। हां हां सब ओकरा ई हो तो साल एकरा दीदी जोरे बियाह होतो तोहर। एक दीदी छै ना बका दीदी। हां बलका दीदी बाबू। हां क्यों बोले घर में जे हमरा जिलेबी देते भोज खाइला दे। जिलेबी के लागल है तोरा? भूख लगे भोज खाइला नहीं देले अखनी हो। दे तो भोज खाला तोरा भोज पर ध्यान है अखनी नहीं खाए नहीं नहीं दे। आब अथी करके बियाह के मुंह तो निकल जाय हो बुझली। ए हमर पेट के मुंह निकले आज बियाह बाहर बाहर। आ बौआ तू सब जा दीदी के लके आबा एने हम तो अथी करै छ की जा बौआ जा। रे रे बाप के सामने लाज नहीं लगे हो ना। थाली जो मजाक करबे त थाली छै त हम जे थाली थाली छै तू चल जेबी तब करबो। हां ले चल आबो नहीं अथी होत कत चल ना मंदिर में। हमर ई तो चश्मा लेके भाग गेलो चश्मा यार चश्मा टोपी लेके भाग गेलो। ए नहीं तोतरो नहीं ना हमर टोपी लेके भाग गेलो। टोपिया हो टोपिया हमर बियाह हेतै हमर बियाह हेतै। रे ले चल ये गोर लाग भगवान के। हां भगवान के गोर लाग रे सुत के नहीं रे गोर लाग भगवान की कथी रे? रे उ मंदिर में रे बाबा जी के रे झुलुआ ना है उ कथी है? भगवान के पूजा कर घंटा ये पे गोर लाग कहे कि हमर बियाह भ जाय। हमर बियाह भेजे हमर बाप के बियाह है जे हमर दादा के बियाह रे बाप दादा के बियाह कराबे। अच्छा खाली तू अपन खाली हमर बियाह हेतै। हां तोरे बियाह हेतौ खाली हमर बियाह हेतै आ दुनिया में के रे रे दुनिया के तू कहे भगवान हमर बियाह करा दा। अच्छा ए भगवान खाली हमरो बियाह करा दे। खाली तोरे बियाह करा दे दादा नहीं क्या? अच्छा ए भगवान बियाह करा दे। हां भागल है भागल है। हां ले आ भैया बैठ रह बुआरे बुझले ये बैठ रह बैठ रह आए हे इन सुन ना। हां जब तक हम नहीं आऊ नहीं है तब तक तू सिंदूर नहीं धरी नहीं डालबो बुझली। मदाल सब नहीं डालबो नहीं धरी बुझले। हम ताले अब जाय छु आ ताले विध आद सब कर। हां जब तक हम नहीं आबू तब तक सिंदूर नहीं बुझली। अब हम जाय छु ले अच्छा की हम वही नहीं जाय छु बाहर में बैठ। अच्छा अच्छा ले अब हमार बाबू जब तक नहीं आते हम सिंदूर नहीं डालबो तब चल देबो लेकिन बियाह में सिंदूर नहीं डालबो। हम बाबूजी आते ओकर बाद हम सिंदूर डालब। अखनियो जिलेबी खाइला नहीं दिले ना भोज दिले कखनी नहीं दे भोज। हमर बियाह में कुछ नहीं खाइला दिले बहुत भूख लागे है। पंडित जी कन्या कहाँ आले? जजमान लड़की के लेके आबू मुहूर्त के समय बीतल जा रहा है। लड़के को यहाँ बिठाइए। भगवान विष्णु मंगल हरि ओम मंगल भगवान विष्णु मंगल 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 हरि मंगल भगवान विष्णु मंगल में मंगल में पुण्य मंगल में कनो हरि। पिता है हम मुझे खाए दे। खाए ना टोपी गिर जाए। ओ मंगल भगवान विष्णु मंगल मंगल सब लाके में खाए नहीं दे। गोर लागू गोर लागू प्रणाम करो है ना भगवान को प्रणाम करो। माला लगाइए। कथी कहते माला लगाइए। कथी ना ताली। आप सिंदूरदान के लिए सिंदूरदान के लिए लड़की का बाप को बुलाइए। लड़की का बाप किधर है? सिंदूर डालो सिंदूर। ना ना हम बाबूजी आए तो ओकर बाद सिंदूर डालो। वो आ रहे हैं पहले का समय बीता जा रहा है, जल्दी बुलाइए। पंडित जी भी चले चले ना। ना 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 हम बाबूजी बोले हाँ सब कुछ कर लिए सिंदूर नहीं डालिए। हम बाबूजी आए तो ओकर बाप हम सिंदूर डालब नहीं डालब। अभी आपको बाबूजी के हम बुला के हाँ बजा दो तब सिंदूर डालब, हम ना नहीं डालब। सिंदूर डालिए, समय बीता जा रहा है। सिंदूर डालने हम नहीं डालब, हम बाबूजी आए तो ओकर बाद डालब। डाल दीजिए ना, डाल दीजिए ना, समय बीता जा रहा है। ना ना नहीं डालब, हम बाबूजी को पहले बजा दिए। ठीक है, लड़का के बाप को बोला। ठीक है, बोला तब बियाह भैया करी बियाह। समझी जी अहाँ के लड़का सिंदूर नहीं डाल रहा। नहीं डाले सिंदूर केना नहीं डालते? डालते तो ओकर बाप नहीं डालते। चलो तब डालते तो ओकर बाप नहीं डालते कांदन सिंदूर की भेल रे? सिंदूर केना नहीं डाल बाबूजी? हम सिंदूर नहीं डालब। केना नहीं डालबै? डालते तो तोहर बाप। अहाँ बोलते गेलिए ना हम नहीं आबे तो नहीं डाले। बाबा रे सिंदूर एना करके उठो, हाँ है ना? हाँ आ एना करके एना डाल भ गेलै बियाह। अरे बा त आब हमर बियाह कते त अहाँ त एकरा सिंदूर डाल देली, हम अब केकरा सिंदूर डाल? भाई मर्द अहाँ की केलियो? आँय आप कथी कर देले? अब त अहाँ एकटा सिंदूर डाल देलिए त अहाँ के बियाह भे गेलै, अब हम केकरा बियाह अहाँ की केलियो? आँय ई त हमर बियाह भेलै। जूता कते भड़का दिए अभी पास कर देनी। हां ये हमारा बीवी तो ले तब हम मम्मी भेजले। हमारा बाबूजी हमें बियाह करे ले ले, अपने बियाह करे ले। आपने बेटे के शादी कराया चल के आपन शादी कराया चल के बियाह करा ले। हमारे बाबू अपने बियाह कर देले, हमें बियाह करा ले लिया। हम बियाह में भेलिए कते सुंदर कन्या चलिए। हमारे बाप अपने बियाह कर लिए कते नीक से सकले के बाबू अपन बियाह कर ले लिए। अब हमारे बियाह नहीं है।